एकदम एक नंबर। एक नंबर? हाँ, एक नंबर। एक नंबर। एक नंबर बुझै छियै ना? हाँ, बुझै छियै। हाँ। तहन ने बैसल छियै तऽ। एक नंबर दऽ रहल जी छियै, जी जी। दोसर नंबर नहि दऽ रहल नहि, छियै। एक नंबर। सोच समझ कऽ। हाँ, सोच समझ के बाजै छियै। कहै छथिन हम मिलने जाते हैं, जनता भैंसी चराने चले जाते हैं, तो हम क्या करें हैं? हाँ, तो आप इस बार आप गोबर उठाने जाइए। उन्हीं को गोबर उठाने जी के लिए जी है। जी जी, मंडल जी कमंडल लेके जाइए। हाँ। और ई और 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 लोकसभा चुनाव के लऽ कऽ हर जगह जगह पूरे देशमे लोकसभा चुनावके बातचीत होइत अछि। बात करी अगर बिहारके, तऽ बिहारके झंझारपुर लोकसभाके अलग ही हवा छै। अहाँ सबके बता दी जे एखन हमर राजनगर विधानसभामे उपस्थिति अछि। और अगर बात करी चौक चौराहा, पान दोकान, चाय दोकान, हर जगह अगर 10 आदमी ठाढ़ छथि या बैसल छथि तऽ ओतऽ बस लोकसभा चुनावके लऽ कऽ बातचीत होइए। आखिर हम अपन क्षेत्रके कोन सांसद, कोन उम्मीदवारके चुनब ताकि जे विकास नहि भेलै या हमर आगाँके जे विकास हेतै ओ विकास हेतै, और कोन सांसद जे हमरा क्षेत्रके विकास करता। तऽ एखन देख रहल हेबै जे ई राजनगर विधानसभा अइ, तमाम एतऽ लोकसभ बैसल छथि आ एतेक गोटे बैसल छथि तऽ एतऽ लोकसभा चुनावके चर्चा नहि हुए ई भए नहि सकैए। तऽ भाइ साहेब सबसँ पूछै छियनि जे ई सब बैसल छथि कि हिनका सबके तरफ हवा छै, कोन उम्मीदवार जे ई सब चुनि रहल छथि, किनका अपन कीमती एक एक वोट देथिन और चुनथिन। की नाम अछि? हमर कमरुल होदा नाम भेल, नसरुद्दीन टोला घर, राजनगर प्रखंड भेल। की सोचि रहल छियै एहि बेर, की हवा छै? हवा छै, हमसब गुलाब यादव जी के साथ छियै। हमसब दल के नहि देखै छियै, हमसब आदमी के देखै छियै, ओकरा साथे हमलोग छियै। दल के नहि देखै छियै? नहि, हमर घरक नेता छै। जेना हवा छै जे कहै छै जे महागठबंधन आ गठबंधन के लड़ाई होइ छै ने? छलखिन गुलाब यादव जी, मेहनत करलियै, लेकिन अखन दल के बात नहि छै। हम गुलाब यादव जी के साथ छियै, हमर पूरा तन मन सही धन बात छै। कहलियै। पिछला बेर दलसँ रहथिन तऽ ओहिमे अखन जे छथिन अथी बीएसपी सँ। भेलै, हाँ। हाँ, तऽ की एहि बेरके प्रभाव की लगैया? एकदम एक नंबर। एक हमर नंबर? हाँ। एक नंबर। एक नंबर। एक नंबर बुझै छियै ना? हाँ, बुझै छियै। हाँ। तहन ने बैसल छियै तऽ। एक नंबर दऽ रहल जी छियै, जी जी। दोसर नंबर नहि दऽ रहल नहि, छियै। एक नंबर। सोच समझ कऽ। हाँ, सोच समझ के बाजै छियै। चलू, एक नंबर दऽ रहल छथिन। आर सबसँ जानै छियै, की नाम अछि? जी, हमर नाम शंभू नारायण सिंह भेल, घर रामपट्टी। हमसब देख सकै छियै सब बिहारमे जातीय बात बहुत होइ छै, जातीय समीकरण होइ छै, कहल जाइ छै जातिके सपोर्ट करै छै, लेकिन एतऽ हमरा बुझाइ छै सब जातिके छथिन। की हमसब झंझारपुर लोकसभाके एकटा आम नागरिक छी। एहिसँ पहिले हमरा सब बीजेपी के समर्थक रही, बीजेपी के सिपाही रही, लेकिन राजनीति व्यापार नहि छै। शीर्ष नेतृत्व जते छथि सब व्यापार कऽ रहल छथिन, व्यापार बना रहल छथि। हमसब गुलाब जी के संगे छियनि, बहिन मायावती जी के संगे छियनि। एहि बेरके लहर बड़ी करारी अछि, हाथी सब पर भारी अछि। हाँ। नंबर 1 हम हैं। मतलब हाथी के वजन ओहिसँ अहाँ जी कहै जी छियै? जी जी जी, हाथिए के वजन नहि, हाथी के वजन तऽ होइते टा छै। हाँ। जनता के भी समर्थन छै हाथी के वजन ही के जैसा। हाथी आबि गेलै तैं कनि ज्यादा सपोर्ट कऽ रहल छै कि जे एकदम क्षेत्रमे आबि गेलै हाथी ले एक बस लहर छै। हाँ। हाथी छाप, हाथी हाथी छाप, भाई गुलाब यादव, भाई गुलाब यादव। दोसरो के नाम अबै छै लहरमे, जी कहै छै नाम लोक। तऽ सबके अबै छनि, लेकिन कोइ रेसमे नहि छथि। रामप्रीत मंडल जी के 5 साल कार्यकाल देखलियनि। आइ तक जनता, अहाँ मीडिया वाली छी, अहाँ जाइत हेबै क्षेत्रमे, अहाँ जनतामे चर्चा करियौ कि रामप्रीत जी के 5 साल कहियो देखलियै नहि क्षेत्रमे? यो मोदी के बड़ कहै छै लहर छै। अरे एकटा सीटसँ मोदी जी के की अंतर पड़तनि? एहि पूरा ऑल ओवर हिंदुस्तानमे चुनाव भऽ रहल यऽ, 543टा सीट पर चुनाव भऽ रहल यऽ। एकटा अगर एहिठाम दलगत सब ऊपर उठि कऽ चुनाव हमसब मतदान करबै तऽ कोन हर्ज छै? पार्टीके शीर्ष नेतृत्वके भी पता हुअ चाही जे जनतामे आक्रोश छै। जे कैंडिडेट, जे नेता जनतामे एक बेर घुमि कऽ नहि जेतै, जनताके की हाल छै अहाँ हाल नहि लेबै, अहाँ जनता अहाँके बाबूजीके जन तऽ जाय जनता, ओ जाइ छथिन जनता भैंसी चरबऽ चलि जाइ छै तऽ ओ केना? शीर्ष नेतृत्व ओ कहै छथिन हम मिलने जाते हैं, जनता भैंसी चराने चले जाते हैं, तो हम क्या करें हैं? हाँ, तो आप इस बार आप गोबर उठाने जाइए। उन्हीं को गोबर उठाने जी के जी जी जी, मंडल जी कमंडल लेके जाइए। हाँ। और ई और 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 ये महासेठ जी जो है वो अपना व्यापार करें। कहाँ राजनीति में फंसे हुए हैं? दल बदल करके मान लीजिए ये पैसा का खरीद बिक्री करके टिकट ले लिए हैं। कभी सांसद जी के दरवाजा पर भैंसी हेतै तहन ने गोबर उठबऽ जेथिन। खरीद लेता हुनका तऽ कोनो करोड़ों करोड़ के फंड भेटलनि हँ जे सबटा गप्पे केला हँ, जनता में तऽ काज नहि केलखिन हँ किछु। फेर अहाँ कहै छै, कहै छथिन सत्य गप कहै छी जी, सत्य मीडिया में कहि रहल छी, ऑन कैमरा कहि रहल छी, कोनो गलत नहीं कहि रहल छी। अगर आप पूरे लोकसभा में वोट दिखाइए, गिनती करके वोट बताइए कितना वोट है उनका।